अथी लखो coat. Hello good morning, केना छी साथी सब? और आप भी सुबह के 9 बाजि रहल छै और अखन हम गाँव में छी और गाँव में देखबे कर छी गाँव देहात केहन रहै छै। शहर जकाँ तऽ नहिए रहै छै, फिर भी शहर से नीक गाँवे लगै छै। जे गाँव में रहै छै तकरा गाँवे अच्छा लगै छै, जे शहर में रहै छै ओकरा शहर अच्छा लगै छै। गर्मी बहुत अखन बढ़ि गेल छै। गर्मी के मौसम में अभी बहुत ज़्यादा गर्मी भऽ रहल छै। यानी आब चाय बन के तैयार भऽ गेल छै और चूल्ही पर के चाय और गैस पर के चाय दोनों में बहुत फर्क रहै छै। साथी सब अहाँ सब अनुभव केने हेबै। चाय बन के रेडी भऽ गेल, आब चाय के साथ एंजॉय। बहुत स्वादिष्ट। दीदी नाना ल जाय भी, नाना ल जाय भी, लहो पापा लो। प्रिंस नानी आबे हो। तखन मार सीख लेने हो भोपाल। तो लाग तो बाहर दै छी। Hello friend, hi, good morning. केना छी फ्रेंड सब अहाँ सब? रंगीला कहै छी वीडियो पर लाइक कमेंट नहीं आ रहल है, अहाँ सब सपोर्ट नहीं करै छी। शायद सब छो नहीं अभी, नहीं लाइक अभी ना कमेंट अभी। फ्रेंड सब अहाँ सब कथी करै छी? अहाँ सब लाइक कमेंट करू ने। लाइक कमेंट से कथी डोबा मिली है? तऽ नहीं ढोआ मिलती है, साथी सब तो देखती ओते माया प्रेम तो रहती। तो लाइक कमेंट जे कहै छै कर लागी तऽ ओहिके ढोआ मिली है, मिली है। यस। झूठो के कहैया लाइक कमेंट के नहीं ढोआ मिल रहल है अभी। तऽ कथी के मिल रहल है? मिलती तहिया कहबै ने फ्रेंड सबके। ओके। अखन आम के सीजन है तऽ अमरे साल आम कहबै तऽ नीके फड़ल छै। जइए देखबै तऽ आम सब बढ़िया जकाँ फड़ल छै। और एहि साल आम सस्ता रहैके बेसी चांस है, कैलाकि जाहि साल ज़्यादा आम फड़ै छै ओहि साल आम के प्राइस रेट बहुत कम रहै छै। और अहू साल जतऽ ततऽ जे गाँवमे जेबै ताहि गाँवमे देखऽके मिलै छै आम बहुत फड़ल छै। आ कोनो कोनो साल एहन भऽ जाइ छै कि फड़बे नहि करै छै और ओहि साल बहुत महँगा रहै छै। लेकिन अमरी साल जहिया तहिया बहुत नीक जकाँ फड़ल छै, देख रहल छी अहाँ सब वीडियोमे। और साथ ही साथ वीडियो के अंत में आ गेल छी, सबके लाइक कमेंट जरूर कऽ देब ल। Thank you.